बार केरा त बहुते छलै काटि लेलकै। ऐसा भारी है यार बात हमरा त नहीं विश्वास होइ छौ। है वह काटि के लगै छै। अरे यार का शक भी तू आदमी। चलो चलो छोड़ो के बोला के लाबै छी पंकज और के चल त लाबै छी। काका छै घोर सब को काटि लेबै। भैया हां ओत्ता देखै छी ओत्ता बड़ी टाका छौ। हां ए वन चुप ना छठ पूजा सुन चल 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 देखे जा छी चल। छठ में जे काम काटबै चल ना बड़ी मांग में बिके ऊ जेतै। हां चल अकरे काटबै है। एकरे नहीं कटबी त केकरा कटबी तू रे। आओ हां जो घाट ना नहीं काटा त चल दूसरे काट। ए सर सर बनिया ये आइरो। हां चल चल सर हम जे बड़ी ऊपरी में केना क कटबी रे सीढ़ी मांग के लाबियो हम घर पर सा सीढ़ी जो ले जा मांग के लाओ। ए सा सीढ़ी मांगा जे भी बाव के केरा अपने का पकड़ के मार तो तब के छोड़ के मारे रा कर साथ चुप रह तोर बात नहीं बुझा तू चुपचाप खाली पकड़ के लाखे तू चुम जतो ई पीली था चुमी है चुमी था एकरा केरे पकड़ा गेल। ए सुन केना करबी या या आ ककरो कन्हा पर चढ़ा के अथी कर न। आउ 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 रे सार मर जतो रे। एकरा चढ़ा के अपना ले जल्दी आ जल्दी ताबो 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 काटे ने जल्दी रुकना काटे छी रुकना धा कटे लो दुओ टा हाथ काटा। अरे के सब छी बारी में रे कथी अरे बुढ़ चोदी के अरे मुझे केला काटे लेल छी। अरे सब काट काट के ला गेली ला गेली तारा से करजान के साल साल जे केला कटे छी एक बीस के केला की बुझाइ छौ तोरा? के छलै छौड़ा सब नाम बोल। राम किशुन छलो। राम किशन छल और के छल? राम दयाल छल गो। हमने कहल हमरा कहल के चल हम तो आए का ठाम कहल के चल। हां हां हम की जाने के हमरा केला काटला ई छठ ला केला रखने के तोरे खाले सुन के बोल त अब ने हैं क्या गो घर काट ले तक में? अब पांचटा काटलियो। पांचटा? हां कोन महीना ने एकटा दूटा घर कटै छै? गो तब हम आगे छलियो गो। परसों चांदनी घर जे कट क्यों कट तोरा आ एठिन से अतबे टा छबे के जे तोड़ के और छोट करबा। अब आब ने काटबो रो सार के बनबै छौ कि केना रे? आब जाइ छौ की बुझाइ छौ तोरा? आब ने काटबो जाइ छियौ सौसे गाम के पंच मुखिया सबके झाड़े छियै आ तब तोरा देखेबो। अरे कहेला बड़का आ ई काम केले छोटका बुझलियै? आब त थाकि गेलियो हम। हां भला आदमी के काम छौ बोल आइंदा चोरी नहीं करबे? नहीं करबे गो। नहीं करबी? कान पकड़ के क्रिया खो। कान पकड़ जल्दी कान पकड़ के। अरे हमर कान पकड़बे अपन कान पकड़बे हमर कान पकड़बे प्यार पकड़ के माफी मांग जल्दी गधा ने प्यार पकड़ के माफी मांग। अरे ये तो प्यार पकड़ के माफी मांगी अत्ता अत्ता मांग अत्ता अत्ता कहीं आइंदा से चोरी नहीं करबे जो आज ओकरो सबके हम पहुंचा दिया हमरा सब पिट्ठी फाड़ देबो तोरा हम। बुढ़वा बड़ी खराब दे तो जल्दी के हाथ में अभी तक नहीं ले रहा एक मिला पकड़ लेलको बुझा पकड़ चला तो सार थोड़ा और क्या सार हमरा सिखा दे अरे सार ये हुआ दर्द देखियो पर मारना तोरा वो दर्द दर्द के पर मारल खाए चल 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 चल। रे सार सार ये